आओर मौसी, की हाल चाल छौ? माँ सबसँ बातचीत होइ छौ कि नहि? गेल रही, भेट घाट भेल रहौ कि नहि भेल रहौ भेट घाट? हमरा कहाँ तोहर मायसँ कोनो गप तप होइया। हमरा अपना बेटा पुतोहसँ फुर्सत रहतौ तहन ने हम तोहर मायसँ गप करबौ। एते दिन पर बेटा पुतोह बड्ड जिद केलक तऽ एलहुँ एतऽ घूमऽ फिरऽ लए, तऽ सोचलहुँ तोरोसँ कनि भेट घाट कऽ ली। तोहर मायके तऽ कोनो चिन्ते नहि रहै छौ। भेल रहए 10 दिन 12 दिन पहिने गप, तऽ सब बात कहलियै, पुछलियै, ओहो कहलक। कतबो ओकरा कहलियै जे गे, कनि बेटा सब पर ध्यान निगरानी राखल कर, एना नहि छोड़ल कर, बेटीके दिन दिन घंटे घंटे हाल चाल पूछल करही, लेकिन ना, ओकरा तऽ कोनो विधे नहि छै। मनुख नहि ने भेलै। ताहिपर सँ तोहर बाप छौ, ओहो मनुख नहिए भेलखुन कहियो। ओ अपनेमे बड़ेर भेल रहै छथुन, हुनका घर दुआरिके कोनो चिन्ते नहि रहै छनि। तोहर दाइएके लऽ ले, सभटा घरके तऽ वएह फुटनी फुटान कऽ कऽ धऽ देलखुन। तोहर बाबाके तऽ कोनो मतलब गे, जहने महिलाके लीडरशिप आबि गेल तऽ घर ओतहिसँ बर्बाद भेनाइ शुरू भऽ जाइ छै।